अपना बेटा के ओते दशा कर सकिए अनाथो आश्रम में सजे बच्चा लेबे छोटका। मम्मी मम्मी कहू तऽ मम्मी। ई बुढ़वा तऽ मरि गेल है। आ दूधबा पिया के पोसली, दूधबा पिया के पोसली, देह सुकुमार माई जैसन हो के कर दुनिया में प्यार, आ माई जैसन हो। की भला? हाँ, वाह, गई, वाह, रे काकी गई, गई, काका का तो ठोकर लाग गेलो। गई, दैया सब गई। फूट फाट गेलो गई। गदे आगे कत रहो? या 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 चौड़ी। गदे आगे। या भाई गए। ये कत भ गेले रहो? या गाड़ी, या गाड़ी चल लगे तू। ये कति भ गेल या के कहिने नहीं चले या वर्षा। वर्षा नहीं चले या कहिने। कोई चले या जे बेटा के लागे कति सब लेबी। सामान सब लाबा लग गेल चले या बुढ़वा केना के ठोकर लागि गेलै रे। कोई नहीं चले या। गदैया गदैया। ये अगना ये ये कथी भेल ये अगना ये परनमा गेलौ छुटी ये ये केना कयब रहबौ गे केना बगली भेल यौ ये बौआ हल्ला करैया ये ये उठू रे ये ककरा कथी भऽ गेलै हमरा घरवला के ठोकर मारि देलक दैया ये ये उठू ना ये गदैया गए गदैया गए गदैया के हमर घरवला के कपार पर के मारि देलक गैया हम केना रहबै ये पति देव ये स्वामीनाथ ये केना रहबै ये कथी भऽ गेल अहाँके ये उठू ना ये अगना ये उठू ना ये केना का छोड़ के चलि गेलियै ये अगना ये अगना ये हम केकरा ला रहबै ये अगना ये केना के बौआ के अनाथ बना देलियै ये अगना ये केना के बनि गेलियै ये गैया गै गैया हम केना जीबो गे केना जीबो या पूरे साका सिंगारबा चोरा का आके ना का चलिए गेलिए गैया गए ये राजा ये राजा उठ के बैठू ना उठ के बैठू ना ये दीदी दीदी केना है हाल खबर? हमरा ठीक है, अहाँ के केना है? हमरो ठीक है। कलकतिया वाल के जमाने में घर वाला मर गेलै, कते दुख पड़ गेलै देखियो ने। सेहे तऽ देखियो ने, बैसियो ने। ए कलकतिया वाली आदमी बड़े खराब है, लेकिन तैयो भगवान एहन दुख दुश्मनों के नहीं दे। उहे तऽ बड़ खराब भेलै, लेकिन हे आ एकटा बेटा लेलकै कतऽ कहाँ से, बच्चा होइ नहि छलै, आ जहाँ बच्चा लेलकै तहाँ बुढ़वा मरि गेलै। बुढ़वा थोड़ी खराब है, उ कलकतिया वाले खराब, बुढ़वा तऽ बड़ नीक छलै। कहे ने भगवान नीके आदमीके लऽ जाइ है, सेहे भऽ गेल। दूर हटाउ, आब कथी, जकरा नसीबमे जे होतै से होतै। कोनो काम छलै? खेत पथार सब घुमि गे माय गे, आ ये दीदी फूलो बीमारी भऽ गेलै कि पेट फूलल है कि गैस भऽ गेलै? केना कैला बजै छै तोहर बोली बान जकाँ हमरा लगैया। गैस कैला रहत हमरा पेटने? गैस हमरा दुश्मन के पेटने रहतै। हमर साँइ मरबा के मरि गेल ने, साँइ के निशानी है पेटने। हाय बौआ है। हाँ गे माय गे माय, धन्य हो भगवान के जे अहाँके एकटा भऽ गेल। हे दीदी देखलियै, ई बौआ भाग्यशाली है, ई बौआ एलै तऽ अहूँके पेटमे बौआ भऽ गेलै, नहि तऽ एते दिन से होइ छलै। हूँ बजै छी केना कथी भागशाली रहतै ई आँठी नाम जहिना रखल है तहिना एक नम्बरके कपर जरू है एकरा अबिते हमर घरवलाके खा गेल एकरा सामान लाबऽ ला जाइत रहै तऽ ठोकर लागि गेलै कथी कहै छी हमरा से नहि कहियौ ओ तऽ विधि के विधान है, लिखल छलै आदमी के जते दिन रह के लिखल रहै तते दिन रहै बच्चा के कोन दुख बच्चा के कोन दुख ओतऽ कोना बच्चा हेतै कोरा लेने छी मन तऽ करे एहिठमन गारि दितियै केहन बात करै छी अहाँ अहाँके बौआ आयल तऽ कथी ई बौआ के फेंक देबै फेक नहि देबै एकरा पोसबै पहिले हमर बेटाके होबऽ दियौ ने धिया पुता होतै हम अपना बच्चाके पढ़ेबै आ ई सरधुआके नौकर बना कऽ घरमे रखबै एकरे नसीबसँ हमर साँइ मरि गेल नहि तऽ नहि तऽ की कहू दिमाग नहि खराब करू एगो इहे कपर जरू मारि कऽ हम फेक दितियै हँ हे भगवान केहन दुष्ट मौगी है ई देखी तऽ ओ बच्चाके ओना कहै है पहिले अपना नहि होइ छलै अपना बाँझ छलै तऽ कतऽ से अनाथ आश्रमसँ उठाके लेलकै आब ओकरा प्रताप एकटा दोसर बौआ भेलै तऽ ओकरा फेक देतै नौकर बना देतै कहियो नहि सुधरतै ई कलकतिया वाली बक जमा गे ए ये ना बात है हाँ आइ जब ओकरा गोद लैए लेलकै तऽ दुनूके बेटा मानती तऽ की भऽ जेतै एना नहि ओकरा भेदभाव करऽके चाही देखू तऽ पीफी ओतना टाकै से ओकरा ओते माने ओ तऽ केहनो जुआन है तब ओकरा मारैत रही अठीबा के कहियो आदमी में गिनती करलकै या कलकतिया वाली दिन रात कुत्ता जकाँ दशा करही ओकरा दूर छोड़ू उ बात सब कैला आयल छलियै कहू दालि नहि रही ओहि दिन लेने से दऽ दू होते या दऽ दै छी कनिया केना पूरी रे पीफी कत जाइ छी कतौ जाइ छी तोरा से कोन मतलब कैला एना टेढ़ जी का हरदम बजैत रहै छै रौ तोरा पहिले बजबै लए हम गेलियौ आय बोल ना एना केला बजै कनी नीक जी का बाज ना भैया हो गौ कथी के तोरा भैया कहियो आय कैला कहियो हम तोरा भैया ओ बात तऽ ठीके कहै छी अपना भाई के भाइये नहीं कहै छी तू हमरा और कतऽ से कह दे ए तार खोदै छी मुँह सम्हारि के बात कर बुझली ने उ हमर कतऽ से भैया भेलै रे आय अरे ओ तोहर भैया नहीं हौ नहीं है हमर भैया उ तऽ हमर खून हेबे नहि तऽ भैया केना भएतै हम कहै छली तोरा माई के दिमाग में लेकिन साफे तोरो नहीं दिमाग रो देख कह दै छियौ कान खोल के सुन ले हाँ। उ केकर कहाँ दोसर के जन्मल है उ हमर भाई ने हम भाई में अकेले छियै बुझली ने एना नहीं बजी कथी ने बतै जे बात सच्चाई से बजबै ने सच्चाई बात कथी है उ हमर भाई ने है जो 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 बुझलियौ बुझ सुझ के टोकत कर दुलार प्यार से कलकतिया लिखा के कते बहसा देने है एकरा नहीं केकरो जिका नीक जिका बात करे नहीं कुछ आ सार के जब भी बजबी तभी आइगे गुले ओहि कोढ़ी बा बन्ठा के लागे हम छी एते दिन से हम अपन फुआ घरे आयल आ उ मिलू लागी नी टाइम पे आबी आ अभी नी तऽ 10 टा बात कहै छी चले जबी हम अनसन तब मन खुश रहतै ओकरा अरे देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार हे, की भेल कैला तऽ गरमायल छी कहि दै छी यहाँ हमरा टोकू नहि हम कुत्ता थोड़ा छी तऽ टेक लेब अहाँके सुनू ने ओते नहि गरमाउ ने कूल हो ने जाउ अहाँ हमरा नहि बजाउ नहि बजाउ कहि दै छी तऽ अहाँके नहि बजाउ तऽ हम केकरा बजेबै ओते नहि पिताउ ने कहै छी नहि बजाउ नहि सुनै छियै भेल कथी हम एहन से चलि जायब ने तब यहाँके मन खुश रहत कहू ने तऽ चलि जाउ नहि के कहलक जाइ लए अहाँके अहाँ जे चलि जेबै तऽ हम केकरा देख देख के रहबै हमर फुआ जे जनतै नहि तब हमरा की से की कऽ देतै यही दुआरे हम अपन फुआ घर रहै छी यही ने टाइम पर अबैत रहै छी मिलऽ लागी अच्छा टेंशन नहि लू आब टाइमे पर एबै अच्छा ठीक है नहि पिताउ चलू बैठै छियै सोना तन रूप वाली साली माता वाली हमके फ्री चाही ना कोढ़ी बा सर होबू से एहन वाला गीत गाबै छियै जा चलि एलै मुँहमे ताहि दुआरे गाबि देलियै सर लागी लोक सब ओहन गीत गाबै कि हमरा लागी गैबै हम तऽ अहीँके लागि गौने छलियै गाबी के आब तऽ कोनो निमन प्यार वाला गीत गाउ तऽ कोन गीत गैलियै अच्छा प्यार वाला मैंने प्यार तो तुम्ही से किया है कोढ़ी बा हाय अयन तू गायक बनऽ लागी आयल छी ना के कहलकै गायक बनै लए आयल है तऽ गीत केना गाबै छी बतियाए लागी एलियै तऽ बतियेबै नहि हाँ तऽ बतियेबै की कहू ना कथी बतियेबै हे हम कहै छी अहाँ अपन घरे बियाह वाला बात सब कहियौ नहि तऽ हम ओतऽ बेसी दिन नहि रुकबी हम अहाँ चलि जेबै। अहाँ चिंता कैला करै छी अहाँ अपन मायके जल्दिए कहबै कहियौ नहि तऽ हम चलि जेबै हमसब दोसर छोरा जरे भागि जेबी हे केहन बात कहै छी दोसर छोड़ा जरे भागि जेबै अहाँ जे दोसर जरे भागि जेबै तऽ हम जिन्दे जी मरि जेबै तऽ कहै छी बियाह करऽ ला तऽ नहि करै छी तऽ हम चलि नहि जेबै तऽ कनि दिन टाइम दू ने हमरो मायसँ बात करैके आ ये सुनलियै अहाँके माय बहुते चंडाल हब हँ चंडाल है तऽ कथी भेलै कहूँ हमरा कथू कहती तब बियाह भऽ जेती तऽ ए तोरा कहतो तो बुढ़िया के काटि देबै हम साचो कते प्यार करै छी हमरा से हम अहाँ से बहुते प्यार करै छी दिलो जान से भी ज्यादा साचो के हाँ I love you I love you too same to you बाप रे बा पूरा पटिया सड़ि गेलै आ तक धऽ दियै कते रौदा भऽ गेलै माय कथी भेलै कथी करै छी देखै छियै रौदा ने पटिया छलैया आ ई अठीबा जे है से कोनो काम नहि ढङ्गसँ करैया कतऽ गेल छलै हे बौआ नहि कतौ माय सुन ने एगो बात कहै के छलै तोरा